कहलिया कनिया तोहर घर वाला अखन नहि उठता एकदमसँ गहरा नींदमे सुतल छ भांग तऽ ठुसि ठुसि कऽ खाइ छै तऽ सुतल छै कहलिया की चल ने कनी दुनू आदमी आराम कऽ लै छी धौ जाओ अभी तक ले कुछ 4 दिन से कीन के लाइबे नहीं देलकै। आराम कऽ लै छी, हम नहीं जाइ छी आराम करऽ। अरे रानी हो, सब धन तोहरे नु बाटे। अरे रानी हो, सब धन तोहरे नु बाटे। कथी नहीं देलिया, कथी नहीं देलिया? देख, ई साड़ी के कीन के आनि देलकै? अहाँ। आ ई मंगटीका के कीन के आनि देलकै? अहाँ। आ ई हाथ में का जे छै रंग बिरंगक कंगन के कीन के आनि देलकै? अहाँ। हम ही आनि देलिया ना? तब तू कहै छहक कि अहाँ किछु दै के नहि छी। बड़की दीदी, ये बड़की दीदी। जते सझिया वाला जमीन छलैया क्या माय ज्ञान, ई दुनू फुदुर फुदुर कथी बतिया है? सुनै छै। आ उ रुपैआ तऽ तोरे ने देलिया? देलिया कि नहि देलिया? गदैया गदैया, ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा की कहलकै जे जितना जमीन जे सझिया में के बिकलै हन से सब बुढ़िया के काम में पैसा खर्चा भेलै, ताहि में लगलै या। आँय, आ हियाँ तऽ ई मौगी के दहे लोभी के सबटा पैसा। आँय, बजर खसक मौगी के देख न, साँय केना सुतल छै, आइ बुढ़बा संगे केना फदर फदर करै छै। रे बाप रे बा, देखै छी, देखै छी आगे ई सब की करे। आ ई घर दुआर जे एते सुन्दर बनेल यऽ तऽ जिंदगी भर जे कमा कऽ जुआनीमे खा रखने छलियै सेहो सब दऽ देलियै तऽ तोरी सब। हाँ बा, तब ने ई टाइल्स लगेलियै आया किचन में मार्बल सब। आ तखन तू कहै छ आखिर हम किछु नहि देलियै, किछु नहि देलियै। तखन तऽ हमरा की कहिया है करेजामे धक्का लगैया। एना नहि धक्का लगाबथिन, बुझलखिन? ई बजर खसुआ जे है टाटी वाला से अकरा बुते की होइत? अरे बाप रे बाप रे, सब सब चीज चौपट भऽ जेतै कन्या, सब चौपट भऽ जेतै। एकरा बुते की हेतै? इहे छथिन जे हमर ई शौक आ सिंगार आ अरमान पूरा केलखिन। एहि फौती वाला तऽ अहाँ जोड़े रहितहुँ तऽ भिखारी बनि जैतहुँ। कने आँखि बंद करल एकटा चीज हो रहल। कथी छै अहाँ से? आब आँखि खोला, आँखि खोला। बाप रे बाप, अते सुंदर! हाँ के माय, के माय, यो देखा बुढ़बा बुढ़ोरा मर की धरोना के कान में का झुमका ला के देलकै ये। केना नहीं देख, दुनू के जे ई एक पेट है, एगो बिछाना पर सुते, एगो थरिया में खाए, तऽ उ पुतो बड़ नीक है आ हम बड़ खराब छियै। बुढ़बा बुढ़ोरा के तऽ खद खद पिलुआ फड़तै। आ बुढ़बा के कथी, मौगी के हमर दियात नहि जे तकरो खद खद पिलुआ फड़तै। साँझ के सुतै नहि आ बुढ़बा में लाहा लोट भेलै। छी, एहन कहीं भेलै ये? ई कते हमरा मानै दानै छथिन। आ कहू तऽ ई बजर खसुआ टाँटी वाला जे छै से दारू शराब गांजा भांग पी कऽ सुति रहै छै, एकरा बुते की हेतै? इहे छथिन से हमर पूरा अरमान पूरा होइ छै। तो चिंता किया करै छ? अरे ओ नहि छै तऽ हम छियै ने। कहलियै कि बड़ थाकि गेल छी, चल ने कनि आराम करै छी। चलखिन ने तऽ। गे माय, गे माय, के कोना को नहीं बुझलकै कि सासुर के आ पुतहु के रिश्ता है। ये दैया, के दैया, ई बड़ गोबना ये ता सुतल है, बुढ़बा मौगी के लगा घर में घुस गेलै। हैं हैं, भाईजी, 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 उठती ना भाईजी। के दैया, के दैया, के इहो नहीं उठे छै। के दैया, अब खैर एकरा उठाइए देबै तऽ ई की करतै? आ ई फेर जाकऽ दूगो बात कहि देतै, फेर गाजा भांग पी कऽ फिर जाकऽ सुति रहतै। एना करै छै, बड़का पाहुनके सबटा बात कहै छियै, किया तऽ ई बुढ़बा बड़के पाहुनके बात समझै छै, नहि दोसर केकरो बात समझबे नहि करै छै। हुनके फोन करै छियै आ कहबै जेना होइ तेना यहाँ जल्दी से नहीं आउ। कहलियै हिनका, कते दिनसँ कहै छियनि से जते जर जमीन छै सब चीज प्रॉपर्टी हमरा नाममे करि देथिन, तऽ सुनबे नहि करै छथिन। कनिया, ई सब घर दुआर जमीन जायदाद तऽ तोरे न छ, तऽ कथी लए चिंता करै छ? केना नहि चिन्ता करू कहू तऽ केना नहि करू हिनका तऽ दुइटा बेटा छै ने हमरा कहने थोड़ी नहि हमरे भऽ जेतै ई मरि जेथिन कहीं तऽ हम केना कऽ लऽ सकबै ई जर जमीन से कहू तऽ चिन्ता नहि कर समय आबऽ दहक सब भऽ जेतै जते जमीन जायदाद छै सब हम तोरा लिख देबह की कहियन पाहुन हिनका बाप रे बुढ़बा जे है से एको गो रुपैआ पैसा पाहुन हमरा नहि दै छै आँय? सबटा पैसा कौड़ी पूरा बड़की दीदी के दै छै बुझलखिन ओही के चलते हम हिनका फोन कऽ के बजेलियै कि घर में बर छथिन हिनके एना करथिन नहि करथिन हिनके पंचायती करे के है। जखने अहाँ सरोजनी जी हमरा फोन केलहुँ हम डायरेक्ट काजे पर से एलहुँ हन हम घर कहाँ गेलियै अहाँ कहलियै इमरजेंसी बात छै आब हमरा भेलै की भेलै नहि भेलै बैसू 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 ई जे छै बुढ़हा जे छै से अखन किम्हर खाइया ई पहिले कहू अखन ओकरे में खतै छुला छिनी पुतौ में बड़की में की पिछला हमरा बेर जे में। अहाँ सबके लड़ाई भेल छलै तऽ बंटवारा कऽ देने छलियै ने हाँ। कि 15 दिन इम्हर आ 15 दिन उम्हर ठीक ओहिमे इहो कहने छलियै कि जे बुढ़वा जे जे वृद्धा पेंशन छै ओहोमे आधा पाइ अहाँके आधा ओकरा इहो कहने छलियै कि जे खेती बाड़ीसँ जे आबै छै अनाज ओहो आधा आधा बाँटि कऽ दुनू दियादनीके दऽ दिहथिन लड़ाइ झगड़ा हेबे नहि करतै यौ तऽ आब हमरा जा- कतऽ से देत हमरा ई कहू इम्हर आउ हमरा ई कहू कि आब कोनो लफड़ा नया भऽ गेलै जे हमरा बजेलहुँ अहाँ अब इहे कहथिन पाहुन खाना पीना बनवा लैया आ जाके बड़की पुतहु के घुसतानी खा लैया आ आ हिनका से पंचायती करला बोला लै छल आ तऽ कहथिन केना हम जीबै ई कोन बात भेलै 15 दिन अहाँमे खेतै तब ने 15 दिन के बाद ने पारी खतम हेतै तब ने ओकरामे जेतै हैं तऽ सुंदरकी के मुंह केना निहारतै आ एहे। केना मुंह निहारतै सुंदरकी के हे वृद्धा पेंशन के पैसा मिलतन से लोक सबके जे देन है ब्याज पर पैसा से सब उठा उठा के मौगी के दै है बुझलखिन कथी कहियन दिल के बात कथी कहियन सुनू पांच गो लोग के बीच में कहने रहिए ने बुढ़ा के अहाँ सामने में ना देखो दोगला वाला काम हम नहीं करी से तऽ हम कहै छियै हम दोगला वाला काम नहीं करी अहाँ के सामने कहने रहिए ने कि 15 दिन एकरा में खातुन 15 दिन ओकरा में खातुन ठीक जे आमदनी वृद्धा पेंशन वाला आधा आधा पाई आधा पाई मिलैया अहाँके ना, एगो रुपया ललकी पैसा नहीं अगर ललकी पैसा उ हमरा देने त जे कहथिन से क्रिया खबन पाहुन हे घर वाला हमर बाजार में काज करैया कहियो मिले है काज कहियो नहीं मिले है काज बुझल के आ हमरा घर में एते दिकदारी चलतन पाहुन अभी जे कुछ कहे के नहीं नून ढूंढथिन त तेल नहीं तेल ढूंढथिन त नून नहीं घर में कोनो चीज एते अहाँ कथी ला खाना पीना व्यवस्था करऽ लागि अब गेलहुँ की करे पाहुन का है कुछ हाँ। दाल है अब करेला के वाह। भुजिया कनका भात बना देल के पाहुन आबै छथिन त की जरूरी छै जे आब खाइए के जाइए तऽ पेट पोसिया वाला काम कऽ देलहुँ एगो अहाँ बात कहियन पाहुन कोई सुनबो करते त की कहते लाज के बात अहाँ हमरा सब बात कहू तब ने हम बुढ़बा के क्लास लगेबै लाज के हमरा बात डर देखू हमरा डर नहि अहाँके डर हैत हम तऽ मुँह पर कहि दै छियै बुढ़बा के एहन बात है जे कहितो हमरा लाज लगै छन बुझलखिन लाज लग हम अहाँके भैंसुर लागब जे हमरा लाज पाहुन हे ई बुढ़वा मर्दाबा खादुन घर में रहै छै बड़की के संगे हाँ बड़की साथे घर में बड़की सुतल रहतन बिछाना पर बुढ़वा सुतल रहतन अब इहे सोचथिन ना जे उ दुनू केहन हन हे राम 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 एते गंदा छै बुढ़वा पानी भरे जाइ छै दोसरा कोई के कल पर तब मौगी से हमरा कहै छै ये ला छत पुराली ये बुढ़वा के नहीं समझाबै छै ये बड़की दियादनी के नहीं कुछो कहै छै कि माय छी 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 रिश्ता के गंदा ई सब करे जा जा ससुर पुतोह में एना कहि रहलक से लोग सब हमरा कहै छै मोहे कोई पाहुन हम बजियै हम जब मार खाय गारि सुने हैं? आँय? ओही के चलते अहाँ के बजेलहुँ हँ अहाँ जे करबै सेहे होतै पूछि लिअ बुढ़बा से कि बुढ़बा हमरा पैसा कौड़ी बाँटि के देतै कि नहि अपन ओकरे में रहतै वही बेटा पुतहु के लेकर रहतै तऽ किया हमरा बियाह शादी कऽ के घर में ई रखै दूगो बेटा के कैला जन्म देलकै ई बुढ़बा पहिले कहू कि ई जे छै से कहाँ रहै छै अहाँके भैंसुर जी कहाँ रहैया उ- ई सार रहै छै कतऽ बड़का उ बैलगो बना के कथी कहै छथिन भरि दिन की करै है खेती बाड़ी में रहलक खेती बाड़ी के काम काज कैलक आ बुढ़बा घर में बैठल रहलक आ रात के अयलक ने तऽ चौक पर से भांग उंग लेके अयलक आ खा लेलक आ रात के ओ बुझि गेलै ई गजेरी नसेरी या हाँ। उएह के फायदा बुढ़वा उठा रहल छै देखल जाय कि बुढ़वा आखिर ई की कर रहल छै घर में आई स्पॉट पर एकरा पकड़ल जाय कहलियै कनिया पहिने से तबियत ठीक बुझाइ छ हँ ठीक लगै छै अखन तबियत ई जे आइ नहि रहथिन तऽ पता नहि की हमरा भऽ जाइत बुझाइए आइ हम जिन्दो नहि रहितहुँ केहन बात करै छ केहन बात करै छ अरे जाबे तक हम जिंदा छी ताबे तक तोरा हम किछु हुआ देबा आँय आ कथी फालतू के बात बजै छ? की करू, तबियत खराब भऽ गेल छल, मोन घबरा गेल ग। देख, डॉक्टर साहब तोरा देखलखुन आ देखला के बाद कहलखिन कि घबराइए नहीं, गर्मी के कारण जो है ना धड़कन तेज हो गया था आ गर्मी मगज पर चढ़ गया था। कहै छियनि हिनका खाली पाइए बचाबऽ मे रहै छथिन, एगो एसी लगा देथिन तऽ सेहो एतबे नहि करतै। अच्छा एसीओ लगा देबो, एसीओ लगा देबो। चल कहलखिन हँ डॉक्टर साहब कि हँ ग्लूकोज घोरि कऽ दैके लेल, तऽ 2 गिलास ग्लूकोज पिया देबऽ, सब ठीक भऽ जेता। अरे तुरी के, ई तऽ हमर परिवार छै। आ बाबू कतऽ लऽ गेल छलै? ओ बाबू कनि सुना, तू कतऽ लऽ गेल छलहक हमरा परिवार के? रे एको बेर परिवारसँ पूछै छी जे अहाँके की हाल चाल अछि? की भेलै से? की भेलै? हँ रे ओ तऽ आइ हम नहि रहितियौ ने तऽ किछु भऽ सकै छलौ। किछु भऽ सकै छलै? हँ, डॉक्टर लग लऽ कऽ गेल छलियै, डॉक्टर कहलकै हँ। आ कि गर्मी के कारण जो है ना इनका बीपी बढ़ गया है, धड़कन तेज हो गया है आ गर्मी मगज पर चल गया है। ओ से बात सब छलै? हाँ, तऽ कहलकै ये बौआ हँ डॉक्टर साहब आ कि ग्लूकोज घोर करके 2-4 गिलास पिलाइएगा ना तब मगज ठंडा होगा ना, तो ई छाती का जो गर्मी है वो उतर जाएगा। ओ से बतेलकै? हाँ हाँ। अच्छा एगो बात कहियो बाबू। की? चौक चौराहा पर हम जाइ छियै। हाँ। आ तोरा देखलकै हन। हाँ। तोरा बैठ के परिवार में जे फसल छौ बाबू। कथी बजलियै अहाँ? चुप्पे रहू, चुप्पे रहू से कह दै छी। कमाई खटाई पर अहाँके एक रत्ती ध्यान नहि यऽ, लेकिन अहाँके परिवार फंसल यऽ तऽ एना यऽ, ओहि सब पर अहाँके कते ध्यान रहैया से कहू तऽ? हमरा केना ने ध्यान रहत? आँय, लोक सब सौंसे चर्चा छै चौक चौराहा, तऽ हम की करियै? हमरा तऽ बाप के शिकायते कहि रहल छै। आ पी कऽ ओंघरायल रहै छी ताहि दिया नहि कहैया लोक से परिवार के कमा कऽ खियैयौ पियैयौ नीक से रखियौ, एना किया पियै छी से नहि कहैया? हम तऽ अपने पी लै छियै, कतौ रहै छियै आ नहि रहै छियै से तऽ हमरा पता ही नहि चलैत रहै छै। से नहि पता रहैया, लेकिन परिवार की करे से अहाँके बड़ पता रहैया। उहो बात के लेल चुप्पे रहू, एहन बात आइ दिन से बाजि नहि सकै रे छी। बौआ। हँ बाबू। ओ तऽ हम छियौ ने तऽ तोहर परिवार जिंदा छौ, बुझलिही ना? आ नहि तऽ नहि रहितौ। ताहि लऽ कऽ कहलियौ बौआ, हम तऽ देखिए रहल छियै ना। आँय? कोनो बात नहि, कोनो बात अच्छा नहि। लोक सब कहै छै से फंसल छै बाबू अहाँ सब परिवार के, से गलत छै कि सही छै से कहू? रे लोक के कथी छै, बजबे करतै ना, बाजऽ दही ना, बाजऽ दही। कौआ कान लऽ कऽ भागि गेल तऽ कान के देखब कि बुझियौ। कौआ के पकड़त जायब? आँय? एहि दुआरे हम लाज जेबै के चौक चौराहा नहि जाइत रहै छी। नहि नहि, सीना हैं? तानि कऽ जो, सीना तानि कऽ जो। चल। कहलियै की हाँ। जेना लोक कान पर ढेपा धऽ कऽ सुति रहै है तेहने सुति रहू। तेने कि हम सुति रहियै? हाँ। तऽ आदमी सब झूठ बाजै छै। अरे तऽ झूठे बजै छै ना। हैं? तोरा की लगै छौ, तोरा की लगै छौ? जेना ना चलै छक बाबू तऽ लोक सब ताना मारतै कि नहि मारतै? तऽ से कहू। देखियौ देखियौ, रे रे, तऽ कथी ला तोरा शक होइ छौ? कथी ला शक होइ छौ रे? रे एते शक नहि कर, बैठ एहिठाम, बैठल रह, बैठल रह एहिठाम, बुझलिही? घर छोड़ि कऽ बाबू अहाँके किया कहलक बथानी पर सुतै लए से बताबू? हाँ। ई पीने खेने रहै छै तैं कहै छै। हाँ। और कथी ला कहतै? तऽ ओहि दुआरे जब घर अहाँ छोड़ि देलियै, अहाँके विश्वास छल बाबू पर हमरा पर तहन नहि तऽ तेहने बथानिए पर रहल करू, घर पर आबै के कोनो जरूरी नहि छै। अच्छा चलू चल चलू, फिर बेसी बाबू। नहि बाजू, और तबियत खराब चलथिन भऽ जायत। नाश्ता चल, कऽ लेथिन। ये चलू चलथिन। चलू। ये कनि भूजा भूजि के हमरा दऽ देब। अच्छा ठीक छै, ठीक छै, भेजबा देबौ। भूलि नहि जइहे बाबू, भेजबाइए दिअ। ई तुरी के हमरा तऽ भाई के किछु तऽ जरूर बुझा रहल यऽ, सहिए बता रहल यऽ हमरा, हैं? गलत तऽ नहि बता रहल यऽ। ए हे हे हे, की हाल समाचार यौ? ए साहब? बढ़िया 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 पाहुन, बढ़िया। बाप रे, बुझक आइ मुलाकात भऽ गेल, एको बेर फोनो फान नहि बुझक। की फोन तोन करू, अपने हम जे दारू तारू पी लै छियै से जहाँ पड़ै छै तहाँ ए पकड़ा सार जाइ छै। सब दिन के नशेरी के नशेरिये रहि गेलै, गजेरी रहि गेलै जे छै से। आँय, आइ भेंट करऽ दुआरे एलहुँ, कहलहुँ कि जे कनि मिलै छी अहाँसँ, अहाँके कनियाँसँ। कहाँ यऽ कनियाँ यौ? ई घर में छै कनिया। कनिया घर में अइ? हाँ हाँ हाँ। मारबै, दुल्हा छै एतऽ आ दुल्हिन छै घर में। जतऽ कनिया रहतै ततऽ ने बर रहतै। नहि नहि नहि, हम एतै सुतै बैसै छी एतै। अहाँ एतऽ सुतै छियै बथान पर? हाँ, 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 हाँ। अहाँ बथान पर सुतै छियै आ कनिया घर पर रहैया? नहि आ बाबू अपन देखभाल करै छै अपन। बुझक अयो अहाँके कनियाके अहाँके बाबू देखभाल करैया? हँ, कोनो चीज होइ छै ने तबियत खराब सब तऽ बाबुए देखभाल करै छै कोनो चीज। अरे वही गौरा के चोत कहीं सार कहीं के नहीं। तऽ अयो अहाँके कनिया यऽ तऽ अहाँ ने अपना कनिया पर ध्यान रखबै। बियाह के केलकै, अहाँ के लिए कि अहाँके बाबू केलक? विवाह तऽ हम केलियै हन। तऽ विवाह अहाँ के लिए, ध्यान बाबू रखतै, अहाँके बुढ़वा रखतै? की कहूँ पाहुन, हमरा के हमर परिवार ने रोहो दै नहि यऽ, कने पी खा के चलि जाइ छियै से। देखियौ दिन समय खराब छै, आइ काल्हि मे बापो के ऊपर विश्वास नहि करबाक चाही, खास कऽ एहन जे दोगला आदमी रहै ई बड़ खराब होइ छै। देखू अहाँके बुरा लागत अहाँके बाबू नहि नहि, बुरा नहि बात, लेकिन हम जे एतऽ एलहुँ हन हँ। से हम किछु काज से एलहुँ हन, किछु किछु बात हमरा कानमे भनक पड़ल, एलहुँ। अहाँके भाबो जे छै हिनका ओतऽ गेलियनि, भोजन पानी भेलै, ओतऽसँ कहलियै जे आब अहूँ सबके भेंट कऽ लै नहि, छी। नहि, बढ़िआँ भेल। आ किछु किछु जे बात हमरा पता लागल हन हम आँखिसँ देखऽ चाहै छी कि आखिर सत्य छै कि असत्य छै। ओ। तऽ हम चाहै छी जे अहाँके घर पर चलू, अहूँ साथे चलू। चलू। हम देखऽ चाहै छी कि अहाँके कनिया और अहाँके बाबू आखिर कतऽ यऽ। बा कान टूटल सबटा जाइए। खोलि कऽ हटा लिअ। हटा लै छी। आ फ्री भऽ जाउ। कहलहुँ हँ कि ई साड़ी के कनि पिन खोलि दिअ ने। हँ, हम पिन खोलि दै छी। बाप रे बाप, ई कान बुझाइए लटकल जाइए, कते टा के बाली बना देलखिन। लिअ पिन खोलि देलहुँ। देखियौ खोलि छिछा भेलै। कहलहुँ हँ कि से अहूँके बहुत गर्मी लागल, ई हम उतारि लिअ ने। देखियौ ई सब से केहन निर्लज्जा छै, मरि जाउ अहाँ। केहन छी अहाँ यौ? कनिको अहाँके लाज शरम नहि हैं? अहाँ रहै छी बथान पर आ बाप अहाँके घरमे घुसल रहैए। देखियौ तऽ हैं, अहाँके बहूके साड़ीके पिन अहाँके जे छै बाप खोलि रहल यऽ हैं। ई बहू केकर छै? बहू केकर छै? पाहुन हम की करिए? की करबै? एहन एहन बापके तऽ धक्का मारि कऽ अहाँके बाहर निकाल निकालि देबाक चाही। कपड़ चोरू कहीं के नहीं। तऽ देखियौ देखियौ देखियौ। ल राखि दै छियै। अहाँ सुतू, हम अहाँके पंखा डोला दै छी, अहाँके छातीमे गर्मी भऽ गेल है ने, डॉक्टर कहलक। हाँ हाँ हाँ, आ गाना गबे, पंखा डोलाई देबा ना हो सजन। हट, इमर आओ तुम। कहलियै कखन एलखिन नन्दोसी जी? हट जाओ। बैठौथ ना। अहाँके तऽ सरहोजनियो कहैमे हमरा अथी बुझाइए। ई गद्दा वाला बेड छै, बैठौथ ना। अहाँ गद्दा वाला बेड पर बैसू, उठू, बैसू, सब पूरा हेतै सब। गद्दा वाला बेड छै, हम बहुते बैसल छी। जै उमर पर में, जै उमर में हिनका सीताराम राधे राधे जपबाक चाही, बथानी पर में बैस कऽ एहि उमर में ई घर पर एहि सब तरह के काज करै छथिन। आँय, चोरो अपन घर छोड़ि कऽ चोरी करै छै, आँय, डकैतो अपन घर छोड़ि कऽ डकैती करै छै, ई अपने घर में एते बड़का डकैती कऽ रहल छथिन। आँय, अखन तऽ बैठ कऽ राधे राधे करैत रहथिन जे ई पाप के नगरी से हिनका मुक्ति मिलतन। देखियौ देखियौ पाहुन, नहि किछु बजू, घिन अबैया अहाँके बाबूजी कहैमे हमरा। नहि नहि, हम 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 कथी केलियै या कहाँ किछो केलियै, कहाँ किछो केलियै या? अहाँ तऽ साफ एकदम तेहन आदमी छी कि घिन आबि रहल यऽ हमरा अहाँके चालि चलन परमे छी। आब देखियौ, सुनू ने सुनू ने, आ पिछला पंचायती में अहाँ कहने छलियै ने आ कि पुतोहु सबके देखरेख करबै। हाँ। तऽ सएह देखरेख अरे करब। पुतोहु सबके देखरेख के मतलब ई भेलै कि हिनका कहने छलियनि हँ कि पाइ कौड़ी रहै छै तऽ दुनू पुतोहु के दऽ देल करथुन, मजबूरी में मदद कऽ देल करथुन। ई नहि कहने छलियनि कि एहि तरह के व्यवहार पुतोहु के करै। हाँ, अरे गांव समाज में पूरा ही हिनकर हिनताइ छै। हिनकर बेटा जे चौक चौराहा पर जाइ छै तऽ लोक ओकरा थूकै छै मुंह पर में, लेकिन ई सुधा बुधा आदमी ई देखक तऽ एकरा किछु नहि बुझै छै। एकरे मजबूरी के फायदा ई कमीना बाप उठा रहले हन। एकरा कथी बुझऽ अबै छै यौ? एगो बात कहू अहाँ हमरा, अखन कते टाइम भेलै हन? अखन भोर भेलै हन। हे भगवान, दैबा हो दैबा, बुझक पड़लै साँझ तऽ कहै छै भोर भेलै हन। बुझक केना कऽ ई खेपलकै मौगी से नहि जानि। आ एकरा की करतै? ई तऽ अपन घरवलाके छोड़ि कऽ ससुर साथे सेटिंग भऽ गेल। बाप रे बा, हाय हाय गे माय, गे माय गे, कहाँ से एलै ये? बाप रे बा, ई तऽ पूरा बुझाइ छै गहने से छाड़ने छै। ससुर जी, ससुर जी, कहू ने, कोनो हम नहि जनै छी, कहू ने, लाज लगैए? धुर जाउ, एहन जीवनसँ किया नहि चुल्लू भरि पानिमे डूबि कऽ मरि जाइ छी? कहै छै नमक रोटी लोक खेतै आ इज्जतसँ खेतै, जादा गहना पहिरने राजकुमारी थोड़े बनि जायब। आँय, कहै छै मुँह कान सुन्दरी चालि छुछुन्दरी। आँय, देखै छियै एगो एगो अहीँके दियादनी यऽ, गरीबीमे जतबे भगवान देने छै ओतबेमे जी रहल छै, कहाँ अहाँ जकाँ जा जाकऽ गलत अथी कदम उठाबै छै। हूँ, एहन लोक काज करतै? आँय, ससुर बुझै छै? ससुर मतलब बाप भेलै। जेनाहिते नैहरमे अहाँके बाबूजी छथिन तेनाहिते सासुरमे अहाँके बापके दर्जाके ई भेलखिन। हैं आ ससुरके एहन बात कहबै, एहे आबत नहि हे पिन खेल रहे है। अहाँ सब ओतऽ एबो नहि करब कहियो जिंदगीमे। यौ सुनू, सब अहाँके ढिलैके चलते भेल हन। हैं, कहै छै गाड़ी लोक लै छै तऽ गाड़ीके जे छै से ओकरा बारेमे सिखबाको चाही। स्टार्ट कतऽसँ हेतै, गियर केना लगतै, तेल खतम भऽ जाइ छै तऽ केना पलक लगा कऽ अथी होइ छै। की सब बजै छथिन नन्दोसी जी? सिखाबै छियै ई बात अहाँके सिखेबाक चाही। अहाँ साँके छोड़ि कऽ दोसर जगह सेटिंग जे मारि देलियै से है। एतऽ अहाँ बहुनुम रहबै हरदम, हरदम अहाँ बहुनुम रहबै आ बहुनुमसँ अहाँ कतहु नहि जायब। हमरा रहैए नहि दै छियै, भगा दै छियै। भगा दै छै हरदम। गाजा दारू पी कऽ रहबक सुतल तऽ की करतऽ? भगेतऽ नहि नशेरी गजेरी तोरा? आँय, नशेरिया सबके बहुके इएह हाल होइ छै। आँय, एकरा मांग के भरलकै? मांग तऽ हम भरलियै। आँय, आ ई चूड़ी, चूड़ी अहीं देन छियै ने ललका? ई के देन छै? ई बाप देने छियै। आई बे दैबा हो दैबा, ई मांग ई भरलकै, चूड़ी एकर बाप दै छै। आँय, ई कहक तऽ बियाह तू केलहक कि तोहर बाप केलकऽ? ई बात हम केलियै। आ चूड़ी देतै तोहर बाप? हूँ, एकरे नहि फायदा ई बुढ़बा उठा रहल छै। मुँह में दांत नहि, पेट में आंत नहि। आँय, चचरी पर जाय के उमर छै आ कचरी खा रहले हन। चल बाहर चल, बाहर चलू, हम अहाँ से बात करै छी, बाहर चलू। आ कनिया दवाइ खा ले। अरे दवाइ खा लेतै। इम्हर आउ। दुनू दियादनी मिलजुल कऽ रहू। देखियौ, अहाँके एहि दुआरे हम कहि रहल छी, देखियौ अगर ई नीक करतै तऽ बड़ाइ अहीँके हैत कि बड़की दियादनी अहाँके नीक केलकै, आ गलत करतै तऽ अहीँके लोक कहत। तऽ अहाँ दियादनी छियै तऽ देखियौ, अगर गलत जा रहलै जगह तऽ अहाँ रोकियौ। हम की छी? हम तऽ पाहुन छियै, 2 मिनट यौ बाद चलि जेबै। पाहुन, अहाँ जे हमरा कहै छी जे एतऽ पर रहि कऽ देखियौ आ सुनियौ, तऽ हम कथी देखियै सुनियै? आँय, ई तऽ बुढ़बा के मन चसका देने। हम नहि छियै कनका जब तो हमरा तर मुँह के हम छोलनी धिपा कऽ दाबि देबै। हमरा तऽ उनटा पुनटा नहि चलबले, नून रोटी खायब मगर अपना साय के संगे जिंदगी बितायब, वाह, बुढ़बा के शाबाश। संगे ना। शाबाश, ई रहबाक चाही। अहूँ अपना साय के कसम खाओ आ कहियो आइ के बाद एहि तरह के गलत विचार अपना मन में नहि आनब। आइ के बाद हम एहि तरह के गलत विचार अपना मन में नहीं लेबे नंदोसी जी। हाँ। हमरो से गलती भ गेलै। इहो जे छै फौती वाला पी कटिल भ जाइ छै, हमरो मन बहक गेलै पैसा कौड़ी देख कऽ। अरे तुरी के तऽ हमरा दए देना हम। ए ए नसरिया गजरिया, ए गलौधी लगा के लगा टन्ने सार चलि जाब हम हियाँ से। आँय, आब नहि ठीक। कनिया जे बात कही एहि पर ध्यान दियौ। ठीक छै। एकटा बात पर ध्यान नहि दै छै। जाओ जाओ, चाय बनेने आउ गो। जाओ जाओ, चाय बनेने आउ गो। आबै छी, बैस छी। हाँ, चिकन से खाना बनाओ। बढ़िया कहलखिन पाहुन, जकरा सबके समझाबू। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो एहन एहन रंगीला बुढ़बा सब रहै छै जे एहि तरह के कांड कऽ दै छै गाँव घर में। लेकिन ई सब गलत बात छै, एना नहि हेबाक चाही। एहिसँ की होइ छै, समाज पर बुरा असर पड़ै छै। अहाँ सब कहबै जे ई वीडियो गलत बनायल गेलै हन गलत, लेकिन ई गलत नहि छै। ई वीडियो समाज के आईना के तरह छै। जे समाज के कुरीति छै उएह चीज हमसब देखाबऽ के मे कोशिश केलहुँ हन। समाज में तरह तरह के घटना होइ छै, लेकिन एहि चीजके हमसब साफे उल्लंघन करै छी कि एहि तरहके बात समाजमे कखनो नहि हेबाक चाही। समाज साफ सुथरा आओर संस्कारी समाज रहबाक चाही। तऽ दर्शक बंधु, वीडियो केहन लागल अपने सब जरूर कमेंट के माध्यम से बताउ। अगर वीडियो पसंद आयल हुए तऽ ज्यादा से ज्यादा लाइक करब, शेयर करब और चैनल के जरूर सब्सक्राइब करब। फेर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली।